आरो तोरा मारे के चाही। देलको दू मुका है ने गारि पसार। रे एक लाठी से तोरा नहीं अथी भेलू, अखारो ने रे। रुक ना, रुक ना रे, रुक ना। की कहू भाई साहेब, भाई जहिया से बियाह कैलिए तहिया से कोनो सुख नहीं है। देखै छियै मौगी कहलकै हम जाइ छी घास ला, अहाँ खेरही पसारि लेब। अब केदुन खेरहियो छीट देने है, खेरहियो पसारने छियै। भाई हमर घर वाली जे ह की तेजा मिर्ची, हमर जिंदगी झंड है आ फिर भी घमंड है। इहो नहीं है जे हमर घर वाली कोनो कातो करो से सुनते अबै। No no no. पचौआ कथी करे है बहिचो के? जे काम एकरा घर वाली के करे के से पचौआ करे है। रे पचौआ रे, कोन काम करे छे? तोरा घर वाली के काम करे के हुआ, तू से काम तू करे छे। दूर तोरा मर्दावा होय के घिन होय के चाही, मौगी वाला काम करे छे। दूर रे रे सार, भगले की नहीं? तू अइले है हमरा बीच ने बाधा डाला जे घर वाली के खेरही पसारी छे, खेरही नहीं पसारब त सोझे गाड़ी में लाठी पेल देबो। आये की भेलै, की भेलै? की पसार ना उन है गमाय गमाय। आब केना के पसारियै? जा त तू ये घंटा में रहबे पसार नो के। नो। देखी नटंकी कर छे, वही ला बुझाइ बियाह क क लैलक है। तोर सार भन्ने भेलु जो बहू के अथी गुलामी करे छे। दूर आरो तोरा मारे के चाही। देलको दू मुका है ने गारि पसार। रे एक लाठी से तोरा नहीं अथी भेलू, अखारो ने रे। रुक ना, रुक ना रे, रुक ना।